पानी पीपल की छाव रे, रुक जा परदेसी आज मोरा गाँव रे, मौसम बसंती में। आइ कन्नी सूरज उगलै या कोदारी लऽ के कतऽ जाइ छ? ए बौआ, जाइ छी काम करे कोदारी लेके ट्रैक्टर पर। आइ हो, तूहू काम करै छ? तू तऽ एक नंबर के कोढ़िया छ, तोरा बुते होतो माटी खाना? एना एना कला बोलै छै के? आदमी न छी हम? आदमी न छी? आदमी सब काम करै छै ने। हाँ, आब अपने से केला नहीं काम करबा? बहिन छलो ठसकी तऽ आब चलिए गेलो ने। सारा एके कोदारी मारबो ने तऽ काटे देबो। ठसकी के नाम लै छै जे हमरा लग। ई एते कला पिंकै छ, आइ निकाल तोरो बहिन होतो तोरो भैया हो। फालतू बात ना बोल, अपना काम से मतलब रख। चल। नाम ले लेके पूरा मूड खराब कर देलक छौड़ी हमर। कते लाइट जाइ छै, पक्का वाला घर आर में इहे होत। कच कच। कतऽ गेल छी दीदी? आगे धछिया ही, हम कतऽ गेल छलियै नहि गेल छलियै ओहिसँ तोरा कोन मतलब गई? दीदी, हम कहाँ कुछो कहली? हम तऽ उहे पुछली ने कतऽ गेल छलियै। तू पूछे वाला छै के? आय, तू एहि घर के मालकाइन छी कि हम छी घर के मालकाइन? कथी तू हमर दादी छियै? तोरा परमिशन लऽ के जाय पड़त हम कतऽ जेबै आ नहि जेबै? नहीं दीदी, हम कहाँ ई बात कहलियै। तऽ काहे टोकले हमरा? नहीं दीदी, तेहन बात नहीं है। हम ओहि लागी पुछली केना कि हिनकर भाई खोजे छलै। भाई खोजे छलै, हमर भौजी खोजे छलै, कोई खोजे छलै? तू हमरा खोजती रह, तू कैले हमरा टोकला, तू कैले बचेला? एहि घर के नौकरानी तू छले और अभी तो तू नौकरानी छी, महारानी बने के कोशिश नहीं कर। आ बात रहला हमर दुनू भाई बहन के बीच में तो तू दलाल नहीं बन। कथी भेलो दीदी? केला हल्ला करै छी तू सब? तू अपना घर वाले के समझेबी कि नहीं समझेबी? आय, भेलो के कथी? कथी भेले? उ हमरा से सवाल जवाब करता। आय, तोरा कहल कोई कथी से पहिने कह ना। एगो बात कर दे, नेटा से तोरा पैस पाल के जुआन बनेलियो, पढ़ेलियो लिखेलियो, सब किछ केलियो, तू देखो बात हमरा कहबे नहीं केली, मुंह पर जवाब नहीं देली, लेकिन तोहर घर वाली के हमरा बोली ठोली कह तोरा अभी ते हम बूढ़ भऽ गेली। आय, आ घर के मालकाइन उ छी कि हम छी से कह तो। अहाँके दिमाग है कि नहीं है? अहाँके हम कथी समझने छली? ये बात कह के लागे दीदी, कोनो भी बात बजते ओकरा जरा मुंह नहीं लगबे के लागे, कि मुंह लगबे के लागे? दिमाग नाम के चीज है कि नहीं? हम कहाँ कुछो कहलियै? हम तऽ एतने पुछलियै कि दीदी कतऽ गेल छलियै। हमरा पर अहाँके विश्वास नहीं है? हाँ, हमरा पर कल विश्वास करबी? घर वाली ने तो दीदी दीदी करे चली बिना भेलो ना घर वाली के आला, अब इतने से रंग रूप तू सब देखावे लगले हमरा। आय दीदी, कहियो ने हम रंग रूप बदललियो ग आ ने कहियो बदलबो। जेहने छी अखनी तेहने रहबे। आइ घर के गार्जियन तू ही छी आ तू ही सब दिन रहबी, बुझलिए? तो से है, अपना घर वाली के समझा बुझा ले, नहीं तो यहाँ जो दोसर का पुतौ जगह करतो ना तो भीख मार खा के मर जबो, बुझली? कते लपेसा वाली है, कते लपेसा लगा लगा अपन भाई के कहै है। ठीक है दीदी, तो टेंशन नहीं कर, एकरा हम समझा बुझा दे, बुझलिए? देखली तोरा सामने दे दे लकवा जगह छम के। आय, अब तू नहीं रहबी तो बुझता हमरा कते नचै दे। ठीक है, तो टेंशन नहीं कर, ओकरा हम समझा बुझा दै छी, बुझलिए? तो टेंशन नहीं कर। तो छिया ही हमरा से पंगा ले छा, तोरा तो हम नाक में दम क के धऽ देबो। चिन्ह छै कहाँ? ई साला केनी रह गेलै? कहलकै कौए गाछीमे आबे के, कौए गाछीमे छी हम, था पता न देख रहल छी एकर। कहीं कोई आदमियो सब न बाहर से चलि आबे। हमरा बुला लेला जल्दी, अपने कहाँ रह गेला? अरे यार, एकेटा काम रहते तब नु, बहुत सारा काम है, यानी बहुत काम करे के पड़े ना। तो हमर काम हो जाते ना। भाई, पहले काम तब बोल। मुन्ना भाई तक कौन ऐसा काम नहीं होते। तो सुना भैया, काम है सीधे कह दे, तोरा गुंडा मवाली से की छुपाओ, एक आदमी के मर्डर करे के मंजूर हो? पहले ये हमरा बताओ ना कि वो आदमी के है। के है न है ओते बात छोड़ दा, तोरा काम करे से मतलब, बुझला? तू हमर काम कर दा, जे तोहर पैसा हो तो टाइम पर पहुंचा देबो। ओके काम भऽ जेतै। ओ आदमी के फोटो बता। फोटो देखो, इनो देखाइ छौ इहे सार, एकरे ऊपर पठा दा, मुंह मंगा ढोआ तोरा देबो हम। टेंशन नहीं ले, बुझे तोर काम भऽ गेलो। उस साला हमरा कहीं के न छोड़ल, गांव समाज में कहीं मुंह न देखा सकै छियै, तेहन काम कऽ के गेल बहु। ताहि लेल आब एके गो इच्छा हो, ओहि सार के मरल मुंह देखली न आत्मा के संतुष्ट हो जतै। ठीक हो, वो काम के लिए टेंशन न ले, काम भेला के बाद हमर सही जगह से पेमेंट पहुंचा दे। एकदम एकदम। सुन, अगर काम भेला के बाद में पैसा में लेट भेलो तो ओकरा बाद तोरे टारगेट रहतो। ए, हमरा थोड़ी जान से जाए के हब, तो ढौआ हम कला रखबो, ओ तू काम का क्या बात, तो ढौआ तभी के तभी पेमेंट करबो हम, क्या है ना ता? ओके ओके ले। चल चल, काम 100% हो जाए के चाहिए। ई काल के छौरी हमर कॉलर पकड़ लक, कॉलर के हिसाब किताब तो तोरा काल्हे पता चल जेतौ। बता छी केला अहाँ कानै छी? एकटा बात कहू तऽ, यदि तखनी जे अहाँके नहि डाँटिके दीदीके डाँटितियै तऽ कथी कहितियै से बोली कहू तऽ? हँ, बढ़िआँ बात नहि दे। आयो हम कसम खा के कहै छी, हम कुछो नहीं कहली दीदी के। उ जब भी तभी हमरा पर झड़े के के बोलत रहे, हम कुछो कहू चाहे नहीं कहू। ओ जेठ है बुझलियै, ओ दूटा बाते कहि देलकै तऽ अखनी बर्दाश्त करऽ पड़त हमरा अहाँके। अखनी अहाँके तऽ हम समझाइते रहै छी कि देखियौ अखनी टटका घाव है, बुझलियै ने, ओहिके वजहसँ ओ अहाँके कहैत होत, बुझलियै, तकरा बातके माइंड नहि करू। यौ हमरा था है कि दीदी के अपना दोनों के रखे के मन नहीं है, वो बस नाटक कर रहा है रखे के, सुनबे ना करू। चलो अपना दोनों प्राणी चल जाए छी, अकेले छोड़ दो दीदी के आता। यौ केहन बात बजै छी कहू तऽ? बचपनेसँ हमरा पोसलकै पाललकै पढ़ेलकै लिखेलकै, आ अखनी जे ओकरा हम कहियौ कि तोरा छोड़िके हमसब जा रहल छी, ई बात भऽ सकै है? केना के कहियौ, अहीं कहू। से तो वो बात अहाँ के दीदी के बुझे के चाही ना, जब दोनों के राजी से शादी कर लेलिए तो दीदी के बुझे के चाही, एक्सेप्ट करे के चाही ना अपना दोनों के। यो करते अहाँ के अथी अभी टेंशन नहीं करू, बुझली ने, धीरे धीरे करते। आब काल्हि ओकरा मर्जी के खिलाफ शादी कर लेलिए आ तुरंते कभी कर लेते तो ई चीज इम्पॉसिबल है, बुझली ने, कनी दिन वेट करऽ पड़ते, कथी करबै। ठीक है, अहाँ के मन है ना कि हम अते रहू तो नहीं कोनो बात, बुझली। दीदी का दूटा हमरा बातें सुनऽ पड़ते ने, ताने सुनऽ पड़ते ने, हम सुन के रह जेबै अहाँ लागी बस। दीदियो इंसाने है, पागल नहीं से अहाँके हठोगरी बातें कहत, बुझलिए ने, ओहो बात बुझते धीरे धीरे बुझते, ओकरा बात के कोनो माइंड नहीं करू। ठीक है छोड़ू बात सब, हम किचन में जाइ छी, हमरा काम है कुछ। हाँ, जाओ, लेकिन मिलाइए के रह, कोनो बात के दुख नहीं मानब मन में। होते होते, जाओ। बाप रे बाप, केकर मुंह देख लेलियै से न जानि, आइ भरि दिन हमर खरापे जेतै। ओना केला बजै छी मलकिनी, आदमी देख के कहूँ केकरो दिन खराब भेलैया। गे निर्लज्जिया, बेटी के जे साँटि के हमरा घर में पठा देली तनिको शरम नहीं लगलो? लालची छै लोभी। देखू मलकिनी, हम बर्दाश्त करै छी तऽ अहाँ जेहे सेहे नहि बाजू। के चाहते कि केकर बेटी दोसर जरे चलि जाए? हम ओहन कुछो नहीं चाहलिए। दोसर कोई के महतारी नहीं चाहते, लेकिन तू चाहला। दुनू के राजनीति करे छै मिल के दुनू माय बेटी। आय धन देख ली तो लोभ लागि गेलो। आय देखू मलकिनी, अहाँ के धन के लोभ नहीं, हमरा गरीब भले छी लेकिन लालची नहीं छी कि केकरो धन पर लोभ नहीं करै छियै ना। एक नंबर का चाल बात छै, अपना किछो नहीं कर सकली तो बेटी के सिखा पढ़ा के आ हमरा भाई के फुसलावे में लगा देला। एहन जमाया तो जिंदगी में भेटती हो नहीं, तै लागी फसेला। आय दौलत हर पैखे लागी। आय अभी तो तोरा कनिको लाज शरम बाकी हौ तो वही घर से अपना बेटी के अपना घर में लाभ करा हमरा घर से निकाल के जो। मलकिनी, अहाँ गरीब गरीब कैले छी ना, तो हम गरीब जरूर छी लेकिन इज्जत खोर नहीं छी। जे हमर चौखट एक बार नांग देलकी ना, ओकरा दोबारा फेर घर में नहीं लाए वाला छी। मरते या चाहे जीते छुथरी अहाँ के घर में, अहाँ जानो अहाँ के भाई जानो। हाँ ठीक है, ये है बात तू याद रख रही हो। My my गे ना घर में माय छै कहाँ चलि गेलै की बम बम आँय? कहाँ गेल रहले हा आइ एते उदास कला लगै छै रे बेटा उदास केना न हो जब तक भेटी ही मलकिनी तब तक ठसकी के लेके खाली ताने मारी है कहले माय बात कहलको हैं ओकरा लाज न लगी छै जे बात कहत अब ओकरा से हमरा कोन न्योता रहि गेल हब जे हमरा बात कहत उ? कथी कहतै उहे ठसकिए दिया कहै छलै बोलू ली आबे के लागी अपना बेटी देख माय साफ साफ कह दै छियै एगो बात तोरा हम ठसकी अगर एहि घर में टपलो तऽ हम जहर पी लेबो ने तऽ दुनू के मारि देबो फेनो रे बेटा तू ओते खेले पिता जाइ छै आइ रे हम तोरा से बिना बुझले केना ली अबे आ तोरा मन में दुख लागल हमरा मन में दुख नहीं लागल है हमर इज्जत प्रतिष्ठा नहीं गेल है छौरी लाके तऽ से बात ओकर नामो अलू मुंह पर ना तऽ हमरा से बुरा कोई ना होतो आ कहलियो छोड़ ओते टेंशन न ले बुझले सामान आनि देलियो एक पनी आ काम करबे करै छै आब कोई चीज के कमी न तू आराम से खो आ अपना घरे रह हम नहैले साले बनो तू ले जो होत लू अच्छा से जायब एग्जाम खत्म हो जात चलि आयब हेतै टेंशन नहि लू एग्जाम भऽ जेतै तऽ हम चलि आयब अहाँ जेना जाइ छै तऽ हमरा एको रत्ती अच्छा नहि लगे मन करे नहि जाय दै के नहि जाउ ने यौ परीक्षा वाला बात है आ नहि जेबै तऽ केना होतै आ एकटा बात कहू तऽ थोड़े ने हम सब दिनके लागि जाइ छै दऽ देबै एग्जाम आ चलि लेबै एते लू टेंशन नहि करू हम जाइ छी चलि आयब कतऽ जाइ छै गोर लागै छै दीदी खुश रह आ जाइ छै कतऽ हम कनि शहर जाइ छी कैले तू अचानक शहर कैले जाइ छै परीक्षा दिला जाइ छी आँय परीक्षा दिए जाइ छी अचानक आँय रौ हमरा तू एको बेर कहबो नहि केलही यदि हम अंगना नहि एतियै तऽ तू हमरा नहि कहिती चुपेचाप चलि जेती गे दीदी पहिलेसँ हमरा थाह रहितै तब ने तोरा कहितियौ अचानक हमर साथी फोन केलकै गे तऽ ओहि दुआरे जाइ छी अच्छा ठीक है जाइ छै तऽ जो बढ़िया जगह जो आ जरमे पैसा तैसा हो कि नहि हो हमरा लग है पैसा जाइ छी ओहि लए घटतै नहि तऽ तोरा हम फोन करबो बुझलियै आ कहलियौ कथी दीदी दुनू कोइ मिलके रहिए आ एकरो बढ़िया जगह समझा बुझा के राखिन गे जेना हम झगड़ौ छी रौ मिलजुल के नहि रहबै तऽ कथी लागे झगड़ा करबै तो अपना घर वाले के समझा बुझा के जो हे लो हम जाइ छी बुझलियै दीदी जे कहब से मानबै बात नहीं लगेबै रुकू ना तो कथी बढ़िया जगह रह के गेलै छोरा बुझाइ छै गे हुनका ठिकाइला आ जो काम धंधा कर जो गोबर पाथिया जो ठुनकै हब बाप रे बाप एतबी दिन में बड़ प्यार जागि गेल तो छियाई तो सब के सब छ एना हमर रास्ता केला रोकै छ हम तोहर मौत छियौ बुझि गेली बात हम हमरा अइले से केहनो कऽ के भागऽ पड़तै रे तू सब मुंह काला तकै छै अटैक कर ना भाग अब कोन बाप रे भगे से भाग। रे कथी मुतक छै ला न दबिया एकरा काटे दै छियै। तब ताल तते दिन से हम न ततले टूटे हमरा हाथ में ठुटली होई तो थाल आय अपने हम एकला हलाल तलबो। अरे सार तोतला खाली बजबे करबे कि कटबो करबे? यो गुरु महाराज एहि तोतला से नहीं कुछ होय वाला आबे, अपने कुछ करू। रे कटे उटे के नहीं, बेल चलाओ हाथ में। जे थाल एकला अपने थाल में लगा ना थाल देबे न तो पतला देबे। रे सर साइड के चक्कर में हमनी पकड़ा जेब, चल निकल। चल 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 निकल निकल।